हाँ से तऽ अपने काज से गेल छलियै, कहलियै ई सब तऽ होइते रहतै, जेबै एक बेर घुमि एबै दुनू प्राणी मिलके पंचायत में, तब पानि पिया, पानि पिया तू सब, पानि पिया। अला काका। चाय बनवा दियै। की तू चाय बनबेबी? नहि का। चाय पियला नहि एलै हन। चाय चाय गिलास पियला में अहाँ सब पानि पी ली तऽ अहाँ सबके समझ नहि आबै, समझ नहि आबैया? आँय, एहि गिलास में अहाँ किया पानि देलियै हुनका यौ? बौआ, ई के छै? अरे यहाँ ना भेलै मुखिया चुआलाल के कन्या। ओ अरे पानी पीना है तो जाके नल कल कर नलका में पीजिए ना, टूटी लगा हुआ है बाहर में, मेरे गिलास में क्यों पानी दिया इसको? चुपिए ना, चुपिए ना, अरे कोनो पराया आदमी है। अरे अपन दियाद हुआ, अपन दियाद हुआ। तो अपना दियाद हुआ तो गाँव क्या से हुआ? आया है अपने are से मिलने के लिए। हैं, ई जे देखते हैं मनसुखा काका हुआ, लाल काका नहीं था, ओकरे ब्याह हुआ, ओकरे ब्याह मनसुखा काका है। अच्छा। आ, वही कतका जो देखते हैं वो फुचाई काका के बेटा हुआ, ढोरबा काका, ढोरबा भाई। आपका कहने का क्या मतलब है कि इन लोगों से मैं रिश्तेदारी निभाऊं? हाँ, मुखियान हो गई यही काम करूं मैं? भाई सुना, किछ बात करत अहाँ से। बैस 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 मुखिया जी, बैस। बैसियौ ना, या त बैसियौ ना, यहाँ बैस। काका अपन काका। कनिया देखियौ किस काज से एलहुँ या, हमरा उमर सब बुढ़बाके वृद्धा पेंशन मिलै छै, हमरे नहि भेटैया। बैंकमे गेलहुँ तऽ बैंकवला कहलक कि मुखिया जी के साइन करवा के लेके आइए तब भेटेगा, नहीं तो नहीं भेटेगा। कनिया देखियौ एहिपर साइन अहाँ कऽ दियौ ताकि हमरा वृद्धा बुढ़बा पेंशन मिलतै। ठीक है, साइन तो कर देंगे, लेकिन 500 रुपया लगेगा। हाँ? हाँ। 500 रुपया? 500 रुपया दीजिएगा तभी आपका वृद्धा पेंशन मिलेगा, नहीं तो नहीं मिलेगा। कनिया हम तऽ अहाँके अपन आदमी छी, हमरा सबसे पैसा लेबै अहाँ? अरे तो अपन आदमी है, इसीलिए ना बोले हैं, अपना आदमी समझ के 500 रुपया लेते हैं और दूसरा से 1000 लेते हैं। हाँ, छोड़िए ना, अरे दोसर तेसर से लेते हैं तो चलता है, लेकिन अपना आदमी से घूस लीजिएगा, क्या कहेगा हम के बारे में, क्या कहेगा? हैं, चुनालाल बाकी कन्या हमरा से 500 रुपया घूस ल लेलक, पूरा पंचायत में उल्हन उपरा देगा तो हमें। आपका कहने का क्या मतलब है कि मैं ऐसे ही साइन कर दूं, ऐसे ही इनको वृद्धा पेंशन मिल जाएगा? मुखिया हैं? जी, ई कागज देखियौ, ई कागज देखियौ। ओते टेम्परेचर में नहीं। इंदिरा आवास जे है गांव में सब आदमी के मिल गेलै, मुंह गरहा कन गरहा सब। हैं, मिलता मिलता लेकिन तोरो मिलता हमर भैया। घर अखन तक चुआई है, हमरा अखन तक इंदिरा आवास नहीं मिलल हन। हाँ, कनी बुझाइ कागज छियै पर साइन कऽ हाँ, दियौ। मिल जाता, मिल जाता बहुत जल्दी। कनी साइन कऽ दियौ कागज पर। ठीक है, साइन कर देंगे, 25,000 रुपया लगेगा घूस। 25,000? हाँ, अरे 25,000 लगेगा तो क्या हुआ, अपना आदमी समझ के हम सोच रहे हैं कि आपसे कम पैसा ले। मुखिया जी, एहन कोन बात अहाँ कऽ रहल छी का? आँय, हम सब अपन आदमी छी, केना केना कऽ कऽ अहाँके मुखिया बनेलहुँ, मुखिया में जीतेलहुँ, घर घर जाकऽ जे लोकके विजिट कऽ कऽ के अहाँके वोट दिबेलहुँ, आँय, हमरा से घूस लेबै? अरे तो आपको 2.5 लाख रुपया भी देंगे ना इंदिरा आवास, 2.5 लाख रुपया देंगे तो 25,000 दे दीजिएगा तो क्या होगा बताइए? केहन बात कहै छियै, अरे इएह दिन देखे ला अहाँके हम मुखिया बनबेलहुँ, इहो हैं? आप क्या समझते हैं, क्या समझते हैं आप कि ऐसे ही हम साइन कर देंगे? हैं? देखू कनिया, अरे कुछ भी काम कीजिएगा तो आपको घूस लगबे करेगा। हैं? देखू कनिया, ज्यादा आगे बढ़बै तऽ हमहूँ सब आगे बढ़ जायब, पुलिस कंप्लेन करब अहाँके हम। ला, हम साइन करवा। चुना सही बात कह रहल हम है। साइन करवा। हम तो आवाज हम नहीं। उठाबिया तुरंत मुखिया पर से जाए रिजाइन दिए पड़ते। आए भैया, भैया गोर लगे, हाँ। गोर लगे छे। हम, आ, हम साइन करवा। अरे लाइए। जीतेल हमरे, हमरे तेवर से खा। कनिया, कनिया। दीजिए। हाँ। क्या कीजिएगा आप? हाँ? चुनाला देखी। क्या देखी, की समझते बात हैं? भेलै? ये कुर्सी हम ऐसे ही ले लिए हैं, मूर्ख चपाट बैठे हुए हैं। हाँ? अरे कोई भी काम करवाएगा ना तो उससे घूस लेते हैं, ऐसे ही किसी को पैसा नहीं दे देते हैं। अरे हम लोगों का ही मेहनत लगता है। हैं? अरे आप साइन, हम साइन करेंगे, यहाँ से भेजेंगे, वहाँ से सप्लाई होकर आएगा, तब ना आप लोगों को पैसा मिलेगा। शरम कैसे ही हेबाक मिल चाही जाएगा? अहाँके, शरम हेबाक चाही। हाँ? जब मुखिया पद में अहाँके जीतवा देलहुँ, अखने हमरे सबके देख के यहाँ धूप अरे क्या क्या एहसान किए हम पर, मुखिया बनाकर क्या एहसान किए हैं? चुना ललवा। बड बेइज्जती भेल हमरा सबके। बड़ा बेइज्जती कलको कनिया। देख अब यो कहती कनिया के, नहीं तो हम जाके सबके पंचायत के लोग के बुला के धरना दो हाँ, हाँ, रास्ता पर सब हम। जनता के कहि देबै हम, सब जनता के। हाँ, एते बेइज्जती होय रे, एते बेइज्जती। हम अपना कन्या के तरफ से हम माफी मांगि रहल छियै, हम माफी मांगै छियै। अरे जे भी बेइज्जती तोरा सबके केलका न, उ तोरा नहि केलका, उ हमरा केलक बेइज्जती। काका माफ कऽ दे, हम अपना कन्या के तरफ से हम माफी मांगै छियै, माफ कऽ दे। अरे नहि हेतै तऽ हम एगो फॉर्म खरीद के ओहिपर साइन करवा के आ तोरा सबके घर पर हम पहुंचा दै छियै पेपर। और कुछो सुना लाल, सब काज भऽ हमरा जेतौ दुनू तोरा। आदमी के मुंह दाबि देबी, लेकिन जनता के मुंह नहि दाबि सकै छी। सब एकजुट भेल हौ। हाँ। सब कुरबुरायल आ हौ सब तोरा सबके। बोखलायल हो से कहि देलियै हौ। हाँ। तू सब तऽ अपन आदमी छह, नहि माफ करबह? हम तऽ माफ करिए देबो। हाँ, मगर ई कनिया रे तोहर एहन बर्ताव केलको हन किया से कहता? बुझा किया? गाँव के लोग अगर हम छलियै दू गोटे, अगर और जे पंचायत के लोग रहते तब की होते? चल, एते हमरा फट्टा न चले जैते। एगो समझाई ओकरा समझाई बजऽ नहि आबै है काका, ताहि दुआरे ओहन बात कोन नहि आदमी के संगे मुखियान बनि गेलो हन, बजऽ नहि हेतै रे, बजऽ नहि हेतै। चल, अगला पंच वर्षीय में कहिए को आबेला दूरा पर फिर देबो वोट, तो वोट घर के आगे लिख देबै, कहबै बेटा के कुत्ता और नेता का आना मना है। से काका कहि हे देबो। हे काका, बात के गम खा ले तू आप। कथी गम खेतै कथी? आँय? बुझ बुझ, गाँव घर से आबै एखन पंचायत के लोग सब अपन काज करबाबै ले, तऽ ई काज नहि कऽ देतै? आँय, ई मुखिया ने बनलै तऽ की भऽ गेलै? आँय, बड़का कलेक्टर तऽ नहि भऽ गेलै जे एना जनता आर से बात करतै? आँय, आइ जे हमरा पद मिलल रहितै मुखिया वाला तऽ हम अपने एते काल हम साइन कऽ दैतियै आ सब बेचा जतेक जनता छलै सबके हम काज कऽ दैतियै। आँय, आ कोनो जनताके ई काज नहि करैया। अखन ते हम एकरा बतबै छी की बुझैया। कहाँ गए जी? तुम काहे ने काज किए हैं? जनता सब पे काहे ने काज किए? अरे क्यों अपना काम करेंगे? गांव से आता है, अपना पंचायत का लोग सब है, हैं? तो वो सब कोनो का पेपर लेके आता है तो क्यों ना साइन करते हैं यार? अरे हम ऐसे नहीं साइन करने वाले हैं, ऐसे नहीं साइन करने वाले। आप समझते क्या हैं कि हम ऐसे ही साइन कर देंगे? अरे कहीं भी जाइएगा, डॉक्टर के पास जाइएगा तो डॉक्टर फीस लेता है, हाँ? स्कूल में एडमिशन कराने के लिए जाइएगा तो मास्टर फीस लेता है। इसका मतलब क्या हम फ्री में सबको करते रहेंगे? देखिए डॉक्टर और मास्टर के इसमें बीच में नहीं लाइए, समझे कि नहीं? बड़ी उम्मीद से जनता लोग आपको जिताए हैं।